सलाम नमस्ते। कार्यक्रम लग उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचगान घचाक। Thank you thank you. बस संपूर्ण को होली मना लेने है, होली मना लेने है। होली मनाला के तो मना लेने है, मगर मना के जे पछताव पड़त रहे दू चार टा चीज। जे मोटरसाइकिल स्पीड का ककरो ठोक देने हेबे तो दुटा हरा बुझाता कि बेकार होली मनौली जी। होली में देखलो होगा तो 190 टा मोटरसाइकिल दुर्घटना भेलै जे होली स्पीड कि दारू जब जे चढ़े ने भीतर में तो आदमी के कहे होली है बलजोरी के याद अबैत हेतै। और तब कते आदमी त की केलक दारू पीले लगे जब में पैसा सक्यो, त्यसपछि जब जे नशा टूटैत हेतै त पाइ के तब हिसाब होइत वाह यति रुपैयाँ कतऽ चलि गेलै। कते झै झगड़ा या बक्सन ककरो निसु ओनिसु सेहो सब भए रहल। ई होली अबैत रहे त कते आदमी के अदक पैसित रहल कि होली में की हेतै से आ घटना घटते रहे। दोसर बात विद्यार्थी सबके होली के बाद बहुत धमगज्जर भऽ रहल छै। एसएलसी के परीक्षा आबि रहल छै, विद्यार्थी के बहुत चीज के मार भऽ रहल छै। यानी भरकर होली चटले तऽ फेर एसएलसी परीक्षा। दोसर आईपीएल भऽ रहल छै क्रिकेट जे इंडिया भऽ रहल छै ओकर फैन फेर विद्यार्थी रहै छै, ओकर मार जे फेर ओहो देखे के छै, परीक्षा में तैयारी करे के छै। कहै छै चीट टाइट रहते, एग्जाम टाइट रहते। पहिने की होइ छलै बाहरे में फ्लेप के व्यवस्था होइ छलै, केनो विद्यार्थी पढ़ाई के लागि नहि ओहि स्कूल से डिस्टिंक्शन आओत। 21 गो विद्यार्थी 20 टा के डिस्टिंक्शन, एगो के फर्स्ट डिवीजन, ये मार्क अबैत रहै। ओ मार्क विद्यार्थी के नहि रहै, टीचर के रहै। कोन स्कूल में कते टीचर कते पठवा सकते ते अनुसार के मार्क रहे। आ गार्जियन सब चाहैत रहे कोन में बेसी मार्क अबै नहीं, जाहिमे निमन विद्यार्थी पास हेतै ताहिमे अनुसार से पास भेल तऽ ओकर ओने पढ़ाई पर होला तऽ ओने सकै है, तब आदमी विद्यार्थी बिगड़ जाइत रहे जे नहीं एना होत। विद्यार्थी के मारे मार छै। दोसर बात करब कनि राजनीति दिसन चली, एनी रोकि दी राजनीति दिसन। हम अपने के राजेंद्र महतो जी के फोटो देखाय पहिने। राजेंद्र महतो जी छथिन राजापा के नेता छथिन। आब हिनका विचारियो समिति गठन केलखिन कि जे आब पार्टी एकता जी फोटो देख रहल छै, एकरा मन केलकै कि फॉरम आ राजापा दुनू एकता भऽ जेतै तऽ ठीक रहतै जी। तऽ एन्नी से फेर एक फोटो दऽ दी उपेंद्र यादव जी के फोटो दऽ दै छै। उपेंद्र यादव जी छथिन तऽ एकरा कहलकै राजापा वाला जे सरकार के बात केना करबी, हम तऽ निकलि गेलियौ तू की करबी पार्टी एकता। तो उपेंद्र जी कहै छै, ई उपेंद्र जी कहलकै जे तू टेंशन कैला करै छै, पहिने पार्टी एकता कर तब सरकार में रहबै से नहि रहबै से दोसर बात। धिया पुता के तू हमरा एबी तऽ मारबो नहि से बला झगड़ा दुनू। तऽ कहलकै ठीक है पार्टी एकता होय के संभावना छै, हेतै नहि हेतै से पछाड़ी के बात छै, मगर होतै से संभावना भए जाइ छै। समिति गठन भेलै वार्ता हेतै तब पार्टी एकता हेतै जी। इनका सब फोटो से देखा देलियै। बस एकटा दर्शक अहाँ सब सोचैत हेबै आब कि केना पार्टी एकता भऽ जाउ तऽ नीक रहत। जेना माओवादी आ एमाले एकता भऽ गेलै तऽ बड़का भऽ गेलै, तेना इहो दुनू सोचबै जी। राजनीति करे वाला आदमी सबके लागि ई बात छलै। एते बातचीत करिते करिते बेटाके ब्रेक लिअ पड़तै। ब्रेक के बाद आबि रहल छी। ब्रेक के बाद फिर अपने से स्वागत है। एकटा बात दर्शकबिन सोचियो जे हैप्पी होली केना भेल जेतै। कते कहते जे एना के होली मनैबते ठीक रहते, एना के मनैबते ठीक रहते। जो हमरा ससुरार में ने साली सरोजनी रहते खम से रमाइलो करती सोचते, कते के नहीं होते तो उदास होते जे कुमार लड़का सब कतऽ जाओ से सोचते की सब है से सब देखियो नहीं झलक होली विशेष जी। दोस्त यो दोस्त कहलिय जे अमकी दारी के होली केना बीतलै, आय केना मनेलिए दोस्त? हाँ यो हमरा तो लॉन्ग खेले के मन है बुझलिए, मगर केकरा देले लॉन्ग खेलू यो, केकरा कही हमरा लॉन्ग लगा देले, की हमला लौंग लगा जात खेले के तो बल मन है कोई लौंग है लगा दे वाला नहीं यो तेहन बात है दोस्त कथी कहबे खेल के मन थाल वह कहलिए दोस्त जे एहि बेर ससुरार में होली खेले नहीं गेलिए यो दोस्त यो थोथलायल तो पूरा थुखा थुकी ने थायल है ने थलोदनी है आय केकला दले हम लौंग खेलू थाल थथुल दले हम लौंग खेलू कहू आय केकला दले लौंग खेलू ससुरारो में एहि बेर सुखे सुखी भ गेल अहाँ के दोस्त आय आ हैप्पी होली के लेल कहलिए जे दारू भांग आ गाना नहीं चलिए दोस्त यो दोस्त यो कहाँ कुछो तलले आय आ केना के तलाव तलवे के लागी कोनो थाव होता है ने बिना थावे के कत तला देबे ई भांग कहलिए दोस्त भांग पियब भांग हां ओ दोस्त भांग के व्यवस्था है से अरे भांग जाय छै ताजा पीसे दोस्त भांग ताजा तब पीबे की तब हाथ पी तू बुझलिए हम पीबे पीबे भांग भांग में पी लिए होली में दोस्त तो हमरा देह फूले हम केना केना बुझाया तो बुझलिए तो तो भांग आ पी तू भांग पियो भांग पियो आप जाय छो भांग पीसो ना हैप्पी होली हैप्पी होली सारा भांग पी तू आप होली में खेलबै रंग अबीर हो मौसा होली में खेलबै रंग अबीर आ होली में खेलबै रंग अबीर हो मौसा होली में खेलबै रंग अबीर ल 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 खेलबै रंग अबीर हो मौसा होली में खेलबै रंग अबीर होली में खेलब रंग अबीर हो मौसा होली में खेलब रंग अबीर रे दोस्त होली में खेलब रंग अबीर रे दोस्त होली में खेलब रंग अबीर हम खेलब दोस्त लिया बना दू हैप्पी होली हैप्पी होली दोस्त मार दू ग्राक दबा हैप्पी होली गोली दोस्त हैप्पी होली ठीक से दोस्त लिया लिया एक एक गिलास आरो दियो दोस्त तेने पीली दोस्त मिर्गी जका केला करी छी लिया ना बुझाए एगो तितान तितान लगे दोस्त ए ए हैप्पी होली मना लिया हैप्पी होली हां दियो हां दोस्त इलात लाग दोस्त अरे बाबा बचा के दोस्त लाग दोस्त अबे दोस्त भांग जे अपने पी ले लिया अढ़ाई दिन तक हैप्पी होली अढ़ाई दिन तक अहाँ होली खेलित रहू खेलित रहू तो ठीके कहे दिए दोस्त आ के दे कौन है दोस्त दे दे कदा दोस्त उला या दोस्त पता लगा ना दोस्त ये है हमर मूली है ये मुंह है नाक के काट लेला दोस्त ये हमर मुंह दोस्त है हमर नाक है दोस्त एकटा एकटा नाक ए छे दोस्त ना दोस्त उला दोस्त है उला हैप्पी होली जका दोस्त happy Holi happy Holi happy Holi happy Holi happy Holi भगवान दोस्त हैप्पी होली ओ भाई तो थाल दे लगता दोस्त हां कतबो कुथो भ जाए दोस्त बिना थाल थलोदनी के होली होली नहीं लगे दोस्त आप एक को लत्ती दे मदा दे मजा थायल थलोदरी वाला होली में वो मजा कोनो होली में नहीं दोस्त। बात बुझली कतबो कुथो होय तो हमरा थुना थुना लगे होली, थुना थुना लगे। कहलिए दोस्त ई दुख त अहाँ के ससुर के बुझबाक चाही जे एगो बेटी जन्मा लेतै त अपने के जे सायर भ जैती त होली खेलती। बल दुख लगे दोस्त, बल दुख लगे। हम थथुल अमल बहुत बड़का गलती केला ने एकटा बेटी नहीं दरबावा तकले। हम बिना थाल के पौना भ गेली दोस्त, हम बिना थाल के पौना भ गेली दोस्त। नहीं कहलन दे आय हमल होली हैप्पी होली ने हुआ तक, होली हैप्पी होली ने हुआ तक। बदनाम थी हमें दुनिया में आए, बिना थाल के पौना बनल थी हम आए दोस्त। हैप्पी होली ने मगर दोस्त ई बात हमरा करिया दे पुतबे, अरे बात के दबाव हमर करिया के दिया पलते। कैला कैला हमल त तू एगो बेटी ने दन बोला देख। ओ भाई बिना थाल के पौना बनते, बिना थाल के पौना। दोस्त एक गिलास आरो पी लिया, एक गिलास आरो पी लिया। हमरा करिया दे बात बुझबे पलटने के दबाव। पलटने के दबाव हमरा करिया के दिया पलते। अरे हमरा तो लाल में थाल के लाल और गलती हमार, और गलती हमार, और गलती हम हम हमरा नहीं मालूम क्या होली केकरा दर खेलब। एकटा बात तोला कहियो हमरा केना बुझाय है ते देना तू थाउत के आँख, थथुल के नाक, थाउत के मुंह, थथुल के कान, देना थब के मुंह आए कान देना मांग मांग का आयन का लखने था तेना लगे तोल मुंह में। आया हम मुंह पचा का लगे my बाप के मांग के आहा भांग पीने छे की नहीं दे तू दूध बदे था गे नाक तोला माइया के हो हमल थाउत कोन नाक दने हवा ला। ए जैसे बची रे चुपचाप रहू अब बर जना से सनल भांग के ने सब उतार देब हम। तू तलहोलिया ते उतार देबी, तू तलहोलिया ते तू उतार देबी। आय आय तोल बाप एकटा बेटी जन्मोने लेतो तो ई होली हमल होली हैप्पी होली लेते नहीं कि हमल ब्याद होली लेते। तू तलहोलिया ते उतारबी तोला लाज लगे हो तो अखन तो बाप देता ही ये ता बेटी जन्मा लेते हैप्पी हमल होली हैप्पी होली भ देते। थे बात तो निमंद का बुझ ले तही हिम्मत हो तही बावते ये ता बेटी जन्मा लेते। आया भांग खा के भंगिया गेल छै की ला शर्म लगे कथि बोल रहल छी हम के लाज लगते, लाज कथी के लाज लगते कथी के हमला ए प्रश्न के जवाब ताही हमल होली कैला हैप्पी होली नहीं भेलै। तू नहीं पुतबी तो हम पुतबै, थाउत के पुतबै, थथुल के पुतबै, हम पुतबै, तू नहीं पुतबी तो आय हमला थाउ थथुल मिलकर बिना थाल के पौना बना देलको दै के कारण हमल होली हैप्पी होली नहीं भेलै। गांजा भांग जब पिकायल छी आ बड़ जे उमकी चढ़े नशा के से सब उमकी हम उतार देब से हम कह दै छी। तू केला उतारबे गे, तू केला उतारबे गे ने तू हमला पियौ ने था ने खियौ ने था ने तू हमला तलहौ ने था तो तू केला उतारबे। दे बात के हमला दुख लागल है थे बात हम तो लालक कहलियो हुआ। आ दे आदमी दोथल के नाक कान आँख पैता आनि के लाखत ओहि आदमी दले हम कैला दिक्कत कलौ कैला हम ओकरा दले कित कित कलौ। ओहि तो बढ़िया हम अपन तेले द दत मन है हम तते लब कैला हम तोले दले लब। हाल मगल हमरा एकटा थाल ले देल तब थतूल हमरा बिना थाल के पौना बना देल बिना हैप्पी होली कहियो ने भेल बिना तो बियाह गेल नहीं थी नहीं थियो हम कैला तो नहीं थियो दुख लागल बात के कह दिलियो बात के जे दुख लागल कह दिलियो हमर थाल जरदा मोर गोनी महा आ देखा गोनी नटंकी हमारे चलते नटंकी कोरही बाने तन गर्मी देखबे हमरा भांग चल गर्मी मोर के जवानी महा बदर खसवाने तो मोर चल के चल रह कोही बा चल my my इनका गोल कता है कता कता मिसना के ले बा my इनका की बोले इना केला करे मेहमान my हिनकर गोल बुझाया हाथी के गोल भ गेलै या बलिता के गोल बुझाया गोल लगे छै my गोल लगे छै बलिता के गोल भ गेल मगर my my हिनकल मुंह पर हिनकल बेटी आबि के केला बैठ बैठ गेलन हिनकल अपन मुंह पर थे हिनकल बेटी के हतलथिन त तब हम बात कर लेथियन। हमरा मुंह पर कहाँ कोई बैसल है बुझाई मेहमान आई खइले पीले हत my की कहलखिन ग हिनका लगे हन हम पीने छियै नहीं हम नहीं पीने थी हमला दुख हमला चिंता है हम थोत में फंस गए थी टेंशन है हमला तै दुआरे हमला एना बुझाइए इनका लगे हेतन कि पीने है तो हम नहीं पीने थी आय हमर हैप्पी होली नहीं हो सकले तै के लक हम चिंता में थी। हमरा बुझाई मेहमान आई दारू पीले ये तो कहाँ कहियो एना बजैत रहलथिन ए मेहमान बेसी टेंशन नहीं लेथिन कनी काल सुति रहथिन अपने टेंशन दूर भ जेतै। हम नहीं थुतबै अगर हम थुतलियै तो बातें हला देते बात कत्तो देते कोनो पता नहीं चलते तै दुआरे हम थुतबे नहीं कैला तो ई आय दै के लेल हमरा टेंशन भेल है उ टेंशन थुइत के हलाए वाला टेंशन नहीं। हिनका कथी के टेंशन भ गेलै हमरा कहथिन देखथिन my एहि बेर के होली हमर हैप्पी होली नहीं हो सक कैला नहीं हो सकलै से ही जवाब देथिन जो आए घर में हमर एगो थाल लेते तो हमर होली हैप्पी होली भ जैते मगर आए देने घर में हमला थाल नहीं आ हमर होली हैप्पी होली नहीं भेलै। माय गे माय लोग सब सुनतै तो कथी कहतै हमरा मेहमान सुत रहते नहीं सब ठीक भ जतै। ई दबाव नहीं देथिन हमला हम पूछत आए छियन कि हमर थथुल कता है हमर थथुल कता है घाल गुथना हमर थथुल कौन घाल में गुथा ले कहथिन हम थथुल ते पूछबै थथुल ते हम दबाव मंगबै ए बात के थथुल है कता कहथिन थथुल है कता हम थथुल ते दबाव घर में गुथिया ले तो कहथिन निकालथिन हमरा थथुल के। घर में कहाँ घुसे छथिन बाहर गेल छथिन घुमेला बाहर गेल है बाहर गेल है तो हम बाहर लागा थथुल के तकबे हम बहले में पलट में के दबा ले थथुल ते हमला पलट में के दबाव ताही हम बहले जाय छी थथुल के ताक क वही हमला थथुल के दबाव ताही कि हमर होली हैप्पी होली कैला ने भेलै जे हमला दबाव ताही थथुल थे हम पुछबै। हे भगवान बाट में कहीं भेंट न जाए अब भेंट गेलै कहीं की हेतै की नहीं हमरा तो टेंशन हो गेल। कहाँ ले अपना तक धिया पुता के पुछलिए देखलिए तो कई बोल देखबो नहीं कैलिए कहीं ससुराल न चल गेलै से माय के फोन करिए। हेलो my कहलु मेजबान घर आयल छलु? हाँ गे आयल छलौ ह आ बहुते खैले पीले छलथिन हँ से देह नहीं सम्हरै छलै हुनका। हाँ काहे कोन कोन फुटा पिया देलकी है घरू वाली तो मां झगड़ा केलकी की कतबो सुते ला कहली ह तो नहीं सुतल ह आ निकल गेलो ह बाबू के खोजे लागी। हमरा तो डर लगी है कहीं बाट में भेट न जाए। आ आवत है ओकरा तो ओकरा तो सैड होली है हैप्पी होली है तब देखब छी ओकरा हैप्पी होली घर में हम क के देखब छी कुरहीवा के। हम तो जखनु से देखलियो ह तखनु से हमरा खाली टेंशने भे रहल है। तू कैला टेंशन ले छे? तू टेंशन नहीं ले ना ओना त खा पी के नौटंकी देखबे अपन घर आब दे ना तो खैने पीने ना सब निकाल के घरे ओकरा हम तू टेंशन नहीं ले। हाँ ले तो ले रखे छी my. बाबू कहै छियन थुगा उलबै छथिन बुझाइया। ए नहीं कदबा करै छी बिच्छन उखाड़ देथिन बिच्छन देखथिन बाबू बिच्छन उखाड़े के बाद थोलथिन एकटा हमर प्रश्न के जवाब देथिन। ये कोन प्रश्न के? कि हमर होली हैप्पी होली केना ने भेलै? हैप्पी होली नहीं भेलै तो वो हमरा केला पूछे छथिन आय वो जानथिन ना हैप्पी होली केला नहीं भेलै से हमरा केला पूछे। बाबू से बात नहीं है हमर होली हैप्पी होली केला नहीं भेलै? कैला नहीं भेलै से कहथिन ना हमरा तो कहथिन। देखथिन बाबू हैप्पी होली होइला थोथलाल में थायला थोलनी ताहिक नहीं ताहि अगर हमरा थोथलाल में नहीं है तो अक्कल दो गाल क्या लगोती? ए देखती ना हमरा सार सुरजने वाला बात नहीं करदम सुगर वाल जब माता हमरा हैंग नहीं करती न तो ठीक नहीं होते जे जे जेनाल चित्ते ने चल जाती। ए कत्ती कौन ससुर जमा के करती इज्जत रखे बात चार दबर चल आ हमरा वो बात नहीं केला वो हमार ई कैला खिचिया गेल की नी कत्तो भागै छथिन हमरा आई प्लस के दबाव ताई ताबे तक हम प्लस के दबाव नहीं लेबै ताबे तक नहीं थोले वाला थियन हिनका है प्लस के दबाव दिया प्लस हम थप गलाते पूछै छियै हम थप गलाते पूछै छियै हमर होली हैप्पी होली कैला ने भेलै कैला ने भेलै हमर होली हैप्पी होली थप गला के हमरा दबाव दिया पलते हम बाबू से हम पूछबै हमरा दबाव ताही हमर होली हैप्पी होली कैला ने भेलै? पूरे थमा थे पूरे दुनिया थे पूरे थनथाल थे हम पूछबै कि हमर होली हैप्पी होली केला ने भेलै हमर होली हैप्पी होली केला ने भेलै हम तब ते पूछबै। झलक के बाद से स्वागत देखलिए हैप्पी होली केना कहते से कत कत चल गेलै पूछेला देखियो सास ससुर नहीं आ सक हंसबे के लागे ना ना हुआ सकैया नहीं ते द्वारा अपने सबके देखबै छै एना बात जो ककरो जन मेल खाए प्लीज नो माइंड के कार्यक्रम नाम छै रोचक रोचक। हम प्रदीप अपने से विदा छै हंसता गुड बाय।